जय मिथिला। हम टिंकू झा आइ अहाँ सबके एकटा आदमीसँ मिलबै छी। एहन आदमी मिथिलाके बेटा दू दू आदमी छथि, भाई आनंद झा सेहो देखियौ, और ई मिथिलाके प्रोड्यूसर बम्बईमे छथि। एगो गाना एखने निकाललथि है जे मनोरंजन झा जी गेलथि है, राम हमारे राम तुम्हारे, आ जे ई गाना लिखलथि है सेहो छथि एखन भाई आनंद झा। और दुनू गोटे देखियौ ई मिथिलाके पकवान, एकरा कहै छै चिप्स, आओर मिथिलाके शुद्ध खाना सब ई सब खा रहल छथि बिना तेलके, बिना मसालावला। कनि अहाँके पहिले आनन्द भाइसँ मिलबै छी आओर दुनू गोटे से। प्रणाम, जय मिथिला। हमर संतोष भाई, अहाँ एखन एकटा सिनेमा देखने हेबै जे सिनेमाके नाम छै मैथिली, आओर अपन सबके भाषा मैथिली, पहचान मैथिली, मान सम्मान मैथिली, आओर मैथिली शब्दके लऽ कऽ मैथिलीए सिनेमाके नाम छै। संतोष भाईके डायरेक्शनमे एलैए, आओर सङ्गे सङ्गे लगातार अहाँ ट्रांस म्यूजिक इंडिया पर जे छै से हमर सबके गीत नाद सब सुनैत हैब। कहू कि झूठ कहै छी, राम हमारे राम तुम्हारे, और विभिन्न तरहके। आब संतोष भाई किछु कहता। प्रणाम, जय मिथिला। हम संतोष झा अहाँ सबसँ मिलके अपना मिथिलाके धरती पर एलहुँ हँ। टिंकू भाई छथि, आनंद जी छथि, आओर बेसी की कहू, अहाँ सबके इएह कहब जे हमर सबके जे गीत सङ्गीत छै, सिनेमा छै, ट्रांस म्यूजिक मैथिलीके नामसँ अपन चैनल छै, ओकरा अपने सब सर्च करियौ, देखियौ, प्रेम दियौ, मनोबल बनल रहतै तऽ आगू हमसब काज करैत रहबै। जय मिथिला। आओर ई गाँवमे अहाँ एखन मिथिलाके धरती पर आयल छी, अहाँ तऽ बम्बई रहै छी, आओर ई गाँवके देशी खाना शुद्ध की सब छै खाना सेहो कहबै ने दर्शकके, खानाके आनन्द। पूरी छै, दालि पूरी छै। अच्छा, दालि पूरी छै। देखियौ, मिथिलाके प्रसिद्ध दालि पूरी। आ ई लोटा याद है? चटनी छै। हाँ, चटनी कथी के? हाथरी के चटनी छै। देखियौ, जकरा हिन्दीमे कहै छै आमला, लेकिन गाँवमे एकरा लोकलमे कहै छै धाथरी। पालक आलू सोयाबीन के सब्जी छै। देखियौ, पालक आलू सोयाबीनके सब्जी छै। ई सब तऽ सबसे भेटत। दालि पूरी जे छै से मिथिले के पहचान छै। की संतोष भाई, दालि पूरी अहाँके बम्बई सबमे नहि भेटत? हँ, गामेमे भेटै छै, या तऽ गामके लोक अगर केओ बम्बई रहै छथि तऽ बीच बीचमे ओ सब कहियो खाइ काल छथि। हँ। दलपूरीके किछु खासियत कहियौ। खासियत घरक बनल छै, ताहिमे तऽ कोनो खासियतके बाते नहि छै। परिवारके खाना जे होइ छै से तऽ मतलब कोनो भी व्यञ्जनसँ बेसी सुन्दर हमसब मानै छियै। आओर नीक छै? बहुत स्वादिष्ट। मिथिलामे इहो कहल जाइ छै, पूछल जाइ छै नीक छै कि नहि, आ अहाँ तऽ नून नून तीमन जे छै से बड़ सुन्दर छै। हँ हँ, नूने तीमन कहल जाइ छै। हँ, आओर आलू सोयाबीन के साथ पालकके तरकारी। कनि आओर सब्जी लाबै छी। नहि नहि नहि, किछु नहि, से बहुत लाजवाब छै। बाँकी चिप्स छै, चरौरी छै। ई चिप्स चरौरी सब घरक छै। घरक सब चीज अपना ओतऽ मिथिलामे गाम गाममे घरे घरे बनै छै। लेकिन मिथिलामे आइयो लोटाके बहुत पैघ महत्व छै नहि? लेकिन लोटा गिलास जल आ हैया गिलास। आओर किछु कहऽ चाहबै मिथिला? बस कहबै जे हमसब जे गीत संगीत सब ट्रांस म्यूजिक इंडिया पर निकालि रहल छी लगातार, एहिके पाछा बहुत मेहनत छै, बहुत संघर्ष होइ छै। ओहि संघर्षमे सब गोटा साथ दियौ, ओकरा सुनियौ, देखियौ, शेयर करियौ। एकटा खास बात अहाँ सबके बता दी, टिंकू जी वीडियो बना रहल छथि। हमर सभक एकटा फिल्म छै मिलन मैथिली, तऽ अपने सब देखबे केलिए, बहुत प्यार देलिए, बहुत स्नेह देलिए अपने सब। मिलन 15 मार्चके रिलीज भऽ रहल छै। बिहार छै, नेपाल, झारखण्ड, बंगाल सेहो हमसब कोशिश कऽ रहल छी। अपने सबसँ आग्रह जे मिलनके जहिना अहाँ सब मैथिलीके स्नेह देलियै तहिना अपने सब मिलनके सेहो दियौ। अपन भाषाके समृद्धिके लिए सिनेमा आओर साहित्यके बहुत योगदान होइ छै। सिनेमाके माध्यमसँ हमसब देश विदेश तक पहुँच सकै छियै। विदेशके धरतीपर सेहो लोक देखै छथि मैथिली सिनेमा। तऽ अपना धरतीपर जहन रिलीज भऽ रहल छै, बनलै हँ, आओर पूरा शूटिंग जे छै मिलनके से मिथिलामे भेल छै, रमौलीमे, बिठौलीमे, आ ओही सराउंडिंगमे किछु गाम छै। तऽ 15 मार्चके छै रिलीज हेतै, तऽ अपने सब बेसीसँ बेसी ओकरा प्रेम दियौ, बेसीसँ बेसी अपने सब शेयर करबै, ताकि जतऽ जे केओ लोक छथि, झारखण्डमे रिलीज हेतै या बिहारमे रिलीज हेतै, हुनका तक ई सूचना पहुँच जाय सोशल मीडियाके माध्यमसँ जे हुनका शहरमे मैथिली सिनेमा रिलीज भऽ रहल छै, आओर हुनका सबके जाकऽ एकटा अपन जिम्मेदारी बुझिकऽ जे मैथिली सिनेमा छै, मैथिली सिनेमा बनलै हँ, तऽ हमरा सबके जाकऽ देखऽके यऽ। नीक बेजाय भऽ सकै छै जे किछु कमी हेतै, किछु बढ़िआँ हेतै, किछु त्रुटि हेतै, लेकिन सिनेमा अपन मैथिलीके छै आओर हमसब अपना भाषापर बहुत काज कऽ रहल छियै। भाषाके समृद्धिके लिए दिन राति लागल छियै। तऽ अपने सभक प्रेम चाही, स्नेह चाही। अपने सबसँ आग्रह यऽ, विनती यऽ जे अपने सब जतऽ कतहु देखियौ मिलनके पोस्ट, तऽ ओकरा सोशल मीडियाके माध्यमसँ एक दोसरके शेयर करैत रहियौ, फेसबुकके माध्यमसँ, व्हाट्सअपके माध्यमसँ, ताकि बेसीसँ बेसी लोक तक मिलनके प्रचार प्रसार भऽ सकै। आ जाहि शहरमे रिलीज हेतै हुनका सबके बुझल होइ जे हमरा शहरमे मिलन आबि रहल यऽ, हमरा देखऽके यऽ। सब जगह सिनेमा हॉल ईसब हम धीरे धीरे सोशल मीडियाके माध्यमसँ अहाँ सब तक पहुँचाबऽके कोशिश करब। सब गोटेसँ निवेदन अछि जे ई वीडियो देखबै, ज्यादासँ ज्यादा शेयर करबै आ 15 मार्च बिसरबै नहि। मिलन सिनेमा रिलीज भऽ रहल अछि। बहुत मेहनत छै, बहुत संघर्ष होइ छै। खास कऽ मैथिली इंडस्ट्रीमे काज केनाइ एक एक तरहसँ बुझू जे पैरे अमेरिका जेनाइ। लेकिन संतोष भाई आओर भी जे मैथिलीमे काज करै छथि, हुनकर सबके सहयोग रहै छै। राम सुन्दर जी एकर निर्माता छथि आओर श्रीमानके बहुत बहुत धन्यवाद छनि जे मैथिली पर एतेक स्नेह रखैत आओर एतेक काज कऽ रहल छथि। तऽ 15 मार्चके जरूर देखी। ट्रांस म्यूजिक यूट्यूब चैनल पर जाकऽ अहाँ बहुत रास मैथिलीके नीक नीक गीत, जाहिमे कोनो फुहरता नहि भेटत, एकसँ एक क्वालिटी, एकसँ एक लेखक सबके रचना, आओर तहिना मनोरंजन भाई के आवाज आओर संतोष भाईके जे क्रिएटिविटी छनि ओ अहाँके नजर आयत। जय मिथिला, हर हर महादेव। हर हर महादेव। 15 मार्च बिसरबै नहि। जय मिथिला।